जय मिथिला जय मैथिली। स्वागत ये हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करे छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव सब गोटा के। आइ छी जेना कि अहाँ सब जानै छी हल्दी मेहंदी और भगवान के पूजा के सब ब्लॉग हम अपलोड कए चुकल छी यूट्यूब पर। और आइ छी विवाह हमर ननद के और एहिठाम भए रहल यऽ लाबा भुजै के रस्म। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉग में बनल रहब और ब्लॉग के ज्यादा एहिठाम वेदी बनि गेल यऽ और अरिपन पिठार देल चलि गेल यऽ और पूरा तैयारी भए गेल यऽ विवाहके। और उखड़ि समाठ सेहो राखल यऽ किया धान कुट्टी जे हैत, लड़का जे धान कुटत अपनासँ। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब बढ़िआँसँ। तऽ एहिठाम लड़कियो तैयार भए गेल यऽ, पूरा रेडी यऽ जयमालाके लेल। और आब बराती टा आबैके देरी यऽ। बाँकी हमसब गोतनी बैठल छी और ननद से मजाक मस्ती कए रहल छी। और अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब, पूरा एन्जॉय लेब। और कोबर घर यऽ छी और अहाँ सब गोटा पूरा एन्जॉय लेब ब्लॉगके। तऽ बियाह से पहले एतऽ भगवती के गीत भए रहल यऽ, सब गोटा भगवती के गीत गाबि रहल यऽ। बाकी बारात द्वार लागि गेल यऽ और आब जा रहल यऽ जयमाला के लेल प्रस्थान कए रहल छी। और एहिठाम आबि गेल छी, जयमाला भए रहल यऽ। बहुत नीक से सब कुछ भेल और बड़ा नीक लागल। अहाँ सब गोटाके केहन लागल और केहन लागि रहल यऽ हमर ब्लॉग तऽ जरूर कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब। बाँकी एहने नया नया ब्लॉग अहाँ सब गोटाके देखैके लेल मिलत। तऽ एहिठाम भगवती घरमे भए रहल यऽ मातृका पूजा और बराती लागि जाइए तब होइए मातृका पूजा अपना सबके। तऽ वएह भए रहल यऽ। मामा छथिन, हम कोना फेर जे यऽ हम अपन ननदके मतलब जे साड़ी चेंज करबेलहुँ, बियौती साड़ी पहिरेलहुँ और आब जा रहल छी अमर बियाहके लेल दोसर अङ्गना, दोसर चचाके अङ्गनामे आमके गाछ यऽ तऽ ओहिठाम अमर बियाह हैत। परछैन और धनकुट्टी सब जे भी है ओ सब भए गेल यऽ, ओ सब विध। बाँकी ओ सब शॉर्ट वीडियोमे वीडियो रहए तऽ इएह लए कऽ अपलोड मतलब नहि करलहुँ, ब्लॉगमे नहि डालने छी। और एहिठाम देख सकै छियै आब सिन्दूरदान भए रहल यऽ, लड़का सिन्दूर दए रहल यऽ। और पूरा ब्लॉगमे अहाँ सब गोटा बनल रहब। और एहिठाम हम सिन्दूर दए रहल छी, मतलब जतबे अहबाती यऽ सब अपना सबमे सिन्दूर जे यऽ मिथिलाञ्चलमे पहिरायल जाइए। आओर एहिठाम देख सकै छियै घूँघट भए रहल यऽ, भैंसुर घूँघट दए रहल यऽ आओर बर जे यऽ उघाड़ैए। देख सकै छियै पूरा ब्लॉगमे बनल रहब अहाँ सब गोटा। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल हमर ब्लॉग, केहन लागल वीडियो? आओर अहाँ सब गोटा पूरा आशीर्वाद दियौ सब गोटा मिलके, तऽ दुनू गोटाके जोड़ी बनल रहए, सकुशल रहए, सब आनन्दमय रहए। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके सपोर्ट करू आओर प्यार दियौ। एहने अहाँ सबसँ जुड़ल रही हम आओर आशीर्वाद दियौ। बाँकी जलैवला सबके जलै लए दियौ, जे भी जतने जलै उतने हम सोचै छियै जे हम आगाँ बढ़ी। जलिके कोशिश।